नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम साना अखन ई प्रचंड गर्मी में देखैत हेबै जे एक तऽ गर्मी, ऊपरसँ पानि नहि पड़ि रहल छै। भगवान एहि बेरमे सेहो रुष्ट भऽ चुकल छथि। आ ताहि परसँ अखन देखी तऽ हरेक ठामके कल जे छै से सूखि रहल छै, हरेक जिलाके कल। विशेष कऽ अखन बारा परसामे ओहने हाहाकार अहाँके मचि चुकल छै, धनुषामे ओतबे हाहाकार मचि चुकल छै। अखन तहिना हमसभ अखन उपस्थित छी धनुषाके हर्षपुर नगरपालिका वार्ड नंबर 4 आ 9 में रुदौली और तिसियाही, जे एहिठामके जनता सबके एतेक पैघ अखन समस्या अहाँके भोगऽ पड़ि रहल छै। ई समस्या मात्र एहिठामके नहि, बहुत ठामके छै, लेकिन एहिठाम देखल जाय तऽ एहि वार्डमे 2टा कल अखन मात्रे छै जे सञ्चालनमे छै आ बाँकी सबेके जे छै से कल सूखि चुकल छै। अधिकांश रूपसँ अखन देखल जाय तऽ हरेक घरके जे छै से कल सूखि चुकल छै। लेकिन एहिपर कनिको अखन जे छै से स्थानीय सरकारके कही, प्रदेश सरकारके कही अथवा एहिठामके वार्ड अध्यक्षके कनिको जे छै से अखन तक कोनो चासो नहि, कोनो हुनका सबके जिज्ञासा नहि छनि जे एहिठामके स्थानीय सबके केना समस्या भऽ रहल छै, केना कऽ कऽ भोगि रहल छै। ओहिठाम जाकऽ जे छै से हिनका सबके जिज्ञासा करी तेहन, किएक तऽ हुनका सबके समस्या हेत तऽ नहि हेतनि से वला बात नहि, तऽ ओ यही वार्डके छथिन, एहि नगरपालिकाके छथिन, लेकिन तत्पश्चात हुनका सबके समस्या नहि देखऽ चाहि रहल छथिन। की कारण छै से आब वएह ओ सब जनथिन। हुनका सबके तऽ हरेक किछु घर तक लए पुगि सकै छै। जब तक कहै छै जे आसन आओर भाषण रहै छै तब तक बहुत चीज जे छै से घर तक हुनका सबके सीमित रहै छनि। अखन देखल जाय तऽ प्रदेश सरकार एहन संकटकालीन जे सूखा क्षेत्र अहाँके 26 गतेके घोषणा कऽ देलकै बिना पैकेजके, बिना योजनाके, आ एहिठामके स्थानीय सब अखन जे कतेक बड़का संकटमे छै जे पानि जनै छियै जे आदमी अन्नके बगैर रहि सकै छै, लेकिन पानि एहन चीज छै कि आदमी पानिके बगैर आदमी प्राण तेज दै छै। आ अखन ई सब वएह समस्यासँ अखन झेल रहल छै। देखैत हेबै, पहिने सुनैत हेबै तऽ जे पहिने अपना सबके दाइ अथवा बाबा सब पहिने खिस्सा कहै छलखिन अथवा कहा खिस्से जकाँ लगै छलै जे माथा पर पानि लबै छलै, पोखरिसँ पानि लबै छलै, खाना बनै छलै। अखन देखल जाय तऽ वएह समस्या जे छै से वएह चीज अखन जे एहिठामके दृश्यमे वएह चीज लागि रहल छै। कहाँ कहाँसँ आदमी सब वार्ड, कतेक वार्डके एहिठाम जे छै से आदमी सब अबै छै, किएक तऽ 2टा कल एहिठाम मात्रे सञ्चालनमे छै। ओतेक दूरसँ आदमी सब माथा पर जे छै कनिया सब अखन माथामे अहाँके तसला लऽ कऽ, हाथमे बाल्टीन लऽ कऽ हिनका सबके एतेक बड़का अखन समस्यासँ झेल रहल छथिन। अखन जे उमेरमे हुनका सबके रेस्ट करबाक चाही आ ताहि उमेरमे अखन जे छथिन से ओसब अखन वृद्ध वृद्धा सब बाल्टीन बोकि कऽ अखन कहाँसँ कहाँ पानि लऽ कऽ जा रहल छै। स्वाभाविक छै जे अखन कतेक समस्या ई छै से हम अहाँ मन बुझि सकै छियै। ई समस्या मात्र खाली एहिठामके नहि, मध्य प्रदेशके राजधानी जनकपुरो धाममे छै, लेकिन एहिठामके स्थानीय जेहने तेहने हुनका लेल बारह परसाके प्रदेश सरकारके लेल छनि। लेकिन तत्पश्चात एहिठाम पहिले हुनका ध्यान सेहो देबाक जरूरी छलै, लेकिन एहिठामसँ टैंकर आओर पानिके ओम्हर व्यवस्था कऽ देलखिन, लेकिन एहिठामके जे छै से स्थानीयके जनता सबके ओहिना छोड़ि देलखिन। कमतीमे एहिपर प्रदेश सरकारके ध्यान आकर्षण पुगऽके चाही। एहिठामके देख सकै छी दृश्यमे जे कल पर पानिके लेल जे छै से अखन आबै छै आदमी सब भरि भरि कऽ जा रहल छै। पूरे दिन आदमी सब ड्यूटिए करै छै, घरसँ आबि कऽ पानि लऽ कऽ जाइ छै। ओहूके लेल जेकर निजी कल छै ओ बातो देख रहल छै जे कहि दै छै, किल्ली छोड़ा दै छै कलके। एहिठाम अहाँके जाल माल सब आदमीके ओतबे छै। अखन पानिके लेल जतबे आवश्यकता मनुष्यके छै ओतबे जनावरके सेहो छै, लेकिन एहिपर कनिको ध्यान आकर्षण जे छै से सम्बन्धित निकायके नहि पुगै छै। हिनका सबके समस्या जहिनाके तहिना अपने सबके समक्ष हमसब राखऽके प्रयास करब। सुनियौ एहिठामके जनता कतेक बड़का समस्यामे छै। कतऽसँ अपने पानि लेबै आयल छी? कोन वार्ड? बाबू टोला सब, ई टोला सब छै। कतेक दूर छै एहिठामसँ लगै? तिसियाही। तिसियाहीसँ अबै छी। साफे कल सूखि गेल छै। हँ, कल। कते दिक्कत होइ छै? उठा लै छियै एहिमे पानि अपने? 2 3 4 ठाम 5 ठाम धैने गेलियै, उठेने गेलियै। कतेक अखन समस्या अहाँ सबके भऽ चुकल छै कल सुखलाके कारणसँ? बहुत समस्या छै। कोनो अखन नहि अबै छथि कोनो स्थानीय सरकार वार्ड? नहि नहि नहि, कोनो नहायमे आफत, पानि पियैमे आफत, हर चीजमे आफत। आ कनिया बहुरिया जे हइ से कए घड़ी ओ निकलतै? हमरा सब घिसियाइ तिरियाइ तऽ अबै छियै आ कनिके दऽ दै छियै पी ले आ भेल तऽ जाहि लए कऽ कनि देह हाथ पोछि लेलक। बहुत नहाउ सोनामे समस्या। हँ। गाय माल सेहो हेतै अहाँ सबके? ओकरा सबके केना कऽ मैनेज करै छै? गाय माल समस्या है तऽ गाय मालके लऽ कऽ गेलै आ केतना रुपैआ आ गेलै। पोखरि तोखरि कतेक बड़का समस्या छै देख सकै छी जे अखनके डेटमे आब हिनका सबके रेस्ट करऽके समय छल, लेकिन कहै छै जे सरकार जे वृद्ध वृद्धा सबके सब चीजके फैसिलिटी देबऽके चाही। एतेक बड़का बड़का बात होइत रहै छै लेकिन आइके डेटमे ई वृद्ध जे छथिन से अखन ई पानि लऽ कऽ अखन घरमे जेथिन। कहू कतेक बड़का ई समस्या छै, कतेक केना कऽ के ई सब जीवन कटै। की नाम छै? हमर नाम मंटू देवी। हमसब पानि लाबऽ जाइ छी तऽ लोक मोटरके तारो छोड़ा दै है, तोड़े ला गड़ै नहि छी 500 फीट बोलू कल से तू पानि लऽ जेबै बोलू तऽ से समस्या अलगे। कनिया बहुरिया है, एक डोल पानि लबै छी ओहि लऽ कऽ ओहो नहाइया, सब धराउ धैल धराउ सब नुआ निकलि गेल आ नुओ खींचैके अवस्था नहि हेबै। कतेक दिक्कत आरो भऽ रहल छै? खाना कते दिक्कत हमरा सबके 5 गते से पानि सुइ गेल हबे कल, साफे नहि चलै छै, साफे नहि चलै हबे। अहाँ सब गुनासो नहि करै छियै अपना? करै नहि छी। ओहि नेताइनो के कहली से कल गरायब की कथी कोइ भबकौए कल देब तऽ कहाँ देली अखन तक। तोरो कल पर जाइ छी तऽ ओकरो कल पर काँटिए छोड़ा दै है। अखन कतेक दिनसँ ई समस्या लगभग कहलियै अहाँ सब भोगि रहल छी? 5 गते अखारसँ। अखन कतेक ई पानि जे के कारणसँ जे सब गोटाके जरूरी छै, गर्मी छै ओहोमे सब गोटाके जरूरी नहि तऽ सबके जरूरी छै। हम कोनो कोनो तकलीफसँ रहि जाइ छी, जकरा माल जाली तकरा नहि बड़ तकलीफ है। कल चलाबऽ के प्रयास कऽ रहल छै, बाल्टीन के बाल्टीन एहिमे पानि देल जाइ छै लेकिन तो भी कल नहि चलै छै। की नाम भेलै अहाँके? लक्ष्मीनिया। घर कहाँ छै? तिसियाही। तिसियाही मे एहिठाम अहाँ सबके एतेक बड़का समस्या एखन भऽ चुकल छै पानि के लऽ कऽ, एकदम देख रहल छी जे समस्या छै, केना दिन कटै छियै? केना कटै छियै, 2 दिन 3 दिन पर कहुना नुआ बदलि लै छियै, कहुना खाना पीना मे पानि बात कयनी सुनि कऽ आनै छियै, तब पियली उली। बाल बच्चा है सबके, बड़ दिक्कत से बाते कयनी सुनि कऽ लौली। मतलब घर में चाउर दालि छै लेकिन पानि के कारण से सब ओहिना। चाउर दालि कमाइ खाइ छी तऽ वएह कमाइ खाइ छी, नहि खेत पथार हमरा सबके, ओहिना कमैली। कतेक दिन से ई समस्या झेल रहल छी? 1 महीना से समस्या भऽ गेल है। 1 महीना से समस्या झेल रहल छी, संबंधित निकाय कोनो नहि आयल? कोनो नहि, नहि कुछ नहि आयल है। अहाँ सबके कोनो मतलब जिज्ञासा करक बात नहि, जिज्ञासा कथी के नहि। की करबै, कए दिन तक ले एना कऽ दिक्कत करबै? अहाँ सब केला नहि जाइ छी कहबाक लेल? कतऽ जेबै बात ले वही वार्ड अध्यक्ष छथि एहिठाम के, जे मेयर छथि, हुनका कुछ सब नहि कहऽ के चाही ने। मेयर सब अपना अपना ला रहै छै, जीवन बनै छै। गरीब तऽ मर जाइ है, पगली सब मरे है। आब अथी बेर मे काम लागे रहै छै सब कोइ ऊपर ऊपर करैत, अभी ककरो कोइ नहि कहाँ तक। पीबऽ के लेल कते पानिओ के पीबू वाला पानि नहि रहैत हैत? कते नहि छै पिए वाला पानि। कए गो बाल बच्चा छै घर में, कतेक आदमी छै? बहुते, 5 गो परिवार है, 8-9 गोरे परिवार। 8-9 आदमी के परिवार छै लेकिन पानि के कारण से अखन सबके समस्या होने भऽ समस्या है, सब समस्या भऽ रहल है। हँ, देख सकै छी कतेक हिनका सबके अखन पानि के लऽ कऽ चुनौती छै आ ई पानि के कारणसँ हिनका सबके जे छै से अखन जीवन चलनाइ एकदम गारो छै। ओहोमे प्रचंड गर्मी छै, एतेक गर्मी छै, नहि पानि पड़ि रहल छै आ नहि अहाँके हिनका सबके जे छै से कल मे सब पानि आबि रहल छै। आब 1 दिन के समस्या, 2 दिन के समस्या मे आदमी एतेक तबि जाइ छै, लेकिन हिनका सबके 1-1.5 महीना से समस्या छै, लेकिन अखन तक संबंधित निकाय जे छै से हिनका सबके जिज्ञासो के लेल जे छै से अखन तक नहि एलखिन। कियाक तऽ एहिठाम के वार्ड अध्यक्ष हेतनि, हुनको समस्या ई हेतनि, लेकिन हुनका बुझबाक चाही ई चीज। एहिठाम के मेयर हेतै लेकिन हुनका ई हुनको हेतै ई दिक्कत, लेकिन हुनका सबके दोसर के पीड़ा शायद नजर में नहि अबै छै। सबसँ पैघ ई बात छै, कियाक तऽ गरीब आदमी छी तऽ कहुना अहाँके मरतै जीतै बचतै चलि जेतै। हुनका सबके अगर सब चीज छै तऽ हुनका सबके तऽ पानि हरेक चीज जे छै से घरे में पुगि जेतै। अखन ई कल देख रहल छी अहाँके चलबै छी, पानि नहि अबै छै, पानि कतेक दिन नहि से ई समस्या ई छै? कते दिन सब जहि दिन रौदी पड़ले, रौदीए सब ओनरे आरो बड़का रौदी नहि पड़ल तही बेर से एना होइ है। अखन कते समस्या भऽ चुकल छै अहाँ सबके पानि नहि अबै छै कल में तऽ? तऽ ओकरे कल पर नहि कहै छै एक पास मने ओकरे कल पर से सब धिया पुता पातो कहि कहि के गारो बात सुन के पानि पिए पड़े, ओकरो मोटर बंद कर दे सब कर, आ तो बातो कहीं सुन के वही पिए पड़े। कते करते साफे केतनो पानि दे तऽ चलबे नहि करे है। कल नहि चलै छै नहि। आ पानिओ देला से घर परिवार नहि। सब गोटा एतेक आदमी छी, अखन सब गोटा के पानि के लेल बड़का समस्या होइत हेतै। समस्या भऽ गेली कि नहाउ सोनाय लगा अथी मे पोखरी मे जाइ, पोखरि मे पानि सब खौलल रहै, सब समस्या भऽ गेलै, नहि भऽ जाइ है। ई कथी समस्या तऽ अहाँके जे एहिठाम के स्थानीय सरकार छथि, वार्ड अध्यक्ष, हुनका सब लग मे तऽ जानकारी हेतै, कियाकि ई समस्या तऽ हुनको सबके होइत हेतै। सबके ओने गाँव मे ओहि रिदौली पर से पानि इतना अबै, चल एक रति मोटर चलबै तऽ साफ चलि अबै, ओतऽ से पानि भरबै। मतलब ओते दूर दूर से आदमी सब अबै छै सरकार अथी कल पर। हँ। तऽ आ अहाँ ओ सबके निजी कोन कल है, हमरा सबके निजियो कल है तऽ ओहिमे साफे वोट लिअ लागी लऽ लै है, हमरा सबके एकटा कल निमन दै नहि है। तऽ आब अखन अहाँ सबके नहि कहऽ गेलियै हुनका? कहाँ गेलियै कहऽ केकरो लग नहि एको बेर गेलियै अहाँ सबके कहऽ। जिज्ञासो के लेल नहि अबै छथि सरकार? अयबे नहि करी तऽ कथी केकरा कही, कहती तब ने कहितियै। हँ, की आश्वासन दैत रहैत छथि जखन जे अबै छथि वोट लेबऽ तऽ? तब धनि कहे के नहीं तकते कि गरीबा के तक दे हमरा कथी सबके सब खेत पड़तै में पथारी ने अहाँ कथू तऽ कहे वोट दू तऽ ई दू तऽ देब ई सामान देब ओ सामान दे ही कथू नहीं सब मुगरे सब लऽ लै है। वोट गिरबा वाला के गिरा लै है, गिरवा लै है, आ सब तरे तरे सब मारि लै धनि कहे सब। अखन देख आ गरीब के लिए नहीं किछो, तऽ गरीब के लिए तऽ कनिका सुसास करऽ पड़ी ने। एकदम एकदम जरूरी। अखन देख सकै छी कतेक बड़का समस्या छै हिनका सबके जे साफे नहि चलै है, साफे नहि चलै है। पूर्ण रूप से सुखा गेल छै। ई समस्या आइ से हिनका सबके नहि छनि, जहिया सब ई गर्मी बढ़लै है प्रचंड आ वही पर आर अथी भऽ गेलै। चलै छलै बड़ चिकन चलै छलैया, आ एतने रौदी पड़ला से एते दशा भऽ गेलै। केना अखन समस्या अहाँ सब भोगि रहल छी पानि? पानिके समस्या है नहि, एना एनी कऽ चलै छै, एना कऽ तऽ ऊपरिये ठोक दिअ, से सब। कल नहि चलै छै, ऊपरे मुँह फेका जाइ छै। खैसो पड़ै। हँ, तऽ कतेक अखन दिक्कत बुझा रहल पानि? मारत दिक्कत है की। बड़ दिक्कत। आब वोट देबै ओकरा? आब हँ, साफे नहि चलै छै। केकरो नहि चलै, भरि टोले मे नहि चलै केकरो, एकटा ऊपर चलै। महीना दिन से की नहीं बीतल हवा पानी बिना। हमर नाम रश्मि खातून। रेशमी खातून, कते समस्या छै अखन कल नहि चलै? कल के बहुते समस्या है। पानि बिन हमरा सबके नहाय पताल गेल नहीं चले, साफे नहीं चले कल एको रत्ती नहीं। 3 दिन 4 दिन पर नहाय छी, कथी करू? एखन गर्मी के दिन में बुझाय सड़ि गेल देह, तेना बुझाय पानि बिन। अखन एतेक प्रचंड गर्मी छै, ओहिमे पानि जे आदमी के एतेक जरूरी छै नहेनाइ, हिनका सबके पूर्ण रूपसँ अखन नहि नहाय छथिन तऽ हिनका सबके अखन पूर्ण कहै छथिन नहि कतऽ करै छै नहाउ? जहिना पानिए हिनका नहि तऽ कतऽ नहाउ? कते के घर में दिन में खाना बनल हेतै, कते के घर में खाना नहि बनल छै। जकरा घर में बनल छै ओकर भाड़ा बर्तन सहिते अहाँके आगा में राखल छै। कतेक आदमी 3-4 दिनसँ नहाय नहि छै। घर में कपड़ा जे छै पानिओ लऽ जाइ छथिन तऽ ओतेक परिवार में केना नहेतै, तऽ ओहिना कपड़ा जे छै से चेंज कयल जाइ छै। आब कतेक बड़का समस्या छै। एक तरफ सरकार स्वास्थ्य रहऽके बात कहै छथिन, केना कऽ आदमी स्वस्थ रहतै, केना कऽ समृद्ध रहतै, केना कऽ अहाँके सुखी रहतै, जाहिठामके जनता अखन पानिके लेल जे छै से एतेक समस्या भोगि रहल छै जे 1.5 महीनाके मात्रे जे एहि बेरमे पानि नहि पड़लै ओहि कारणसँ अखन एतेक बड़का समस्या अहाँके भोगऽ पड़ि रहल छै। आगामी दिनमे कतेक बड़का संकट जे छै से उत्पन्न भऽ सकैए। एहिठामके जनता सबके कहै छै जे कानले छनि, हुनका सबके जे देख रहल छियै जे अवस्था, जे हुनका सबके मन अखन दुखा रहल छनि, जे तकलीफ भोगि रहल छै, ओ तकलीफ जे छै से काल्हिके डेटमे आओर नहि भयावह भऽ जायत। ओहि दुआरे एहिमे कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण, ओहिठामके स्थानीय सरकारके, एहिठामके वार्ड अध्यक्षके कमतीमे ध्यान पुगै। हिनका सबके पानि कहाँसँ हेतै, मतलब समस्याके समाधान हिनका सबके पानि देथुन, किएक तऽ एतेक बड़का समस्यामे ई सब अखन जूझि रहल छथिन। लेकिन कानमे तेल धऽ कऽ कही तऽ वार्ड अध्यक्ष स्थानीय सरकार जे छै सुतल छथिन, किएक तऽ एतेक अखन जाल माल बाल बच्चा सब पानिके बेगर नहा तक लऽ नहि रहल छै। कतेक पानि ढोबऽमे आदमी सब? ताहि सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण आ फेरसँ हमसब पानिके समस्या वाला दोसर दिन दोसर ठामके देखाबऽके प्रयास करब। अखन जे छै से विदा लेब, तब अपने सब टीम देखैत रही। नमस्कार।